कनिया है आँय कथी सब खेला है अहीं के जात नहीं माछ आनि देने रहली तऽ माछ भात खेली। हमर जात बड़े चिकन है आ हमरा घर में गई दैया के पलोर के झोर खाइत खाइत नोर जब बहैत रहैया अठौरी नहि रहै है ओहने बिया पट पट गई दैया के मन तऽ पीरा जाइया एतबे के खाइ छी कमजोरी से देह गलि गेल हम हे काकी हमरा ओइला तऽ हाँ कथी हे बुढ़िया हाँ बड़ मास मस्ती जाइ छलै ने हाँ हँसैन देलु अना नहीं है हाँ कथी के बेटा रा मुर्गा के कथी के गई दैया गई कन्या आए जा हम जाइ छी कनिका घरे हे या बहुत दिन पायल नहीं है देख कमती में हफ्ता में एक बार जियन तब माय खुश रहतै आइ गे जहिया जहिया कहै छै तहिया तहिया नहि दै छियौ आ किछु बेसी दिन भऽ गेलै अहाँ अहिने दै छौ तऽ बहूके कहबही ने एतेक बुकरी धऽ दियौ हमरा सुलबाइ भऽ जाइए आ तैयो नहि बात बुझै तू अपने से बनो अपने से खो नहि हम जाइ छियै ऑर्डर दिएला कनिया जा बतियै मांस में जे हमरा माय के इंटरेस्ट कते हो से बाते छोड़ किचन से आवाज चिकन कुकड़ू कू खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू कू सब कहते हैं आज चिकन कुकड़ू कू चिकन पार्टी करेंगे हम कुकड़ू कू गमा गमा तते निक निक पीस है चिकन के कनिया है मुर्गा आनल कहिया छौरा गई दैया गई कते मुर्गा है नजर नहीं लगाओ माय मुर्गा के मांस कारी भ जतै केहन खोरनराय छ तो है हे सुन न दुइयो गो मिरचाइ दिया बुकनी एको रत्ती नहि दिया कैला आँय कैला बेसी करू नहि हमरा पचैया हम कहै छी मुर्गा मांस चटर पटर इंग्लिश बोला वाला नहीं रहते तऽ खाय में नीक लगतै गो चटर पटर वाली कनिका पथ कऽ कऽ खो न हे पेट में बड़कन के गरम गरम दर्द करैत हे रहैया भगवान एक दिन खेला से कुछ नहीं हेतै सुनू न तीन दिना से पेट झरैया हमरा नहि पचता खाय के मन है बात बुझ न हमरा नहि पचैया तो नहीं पचे है तो नहीं खाओ दोसर दिन खा लेब देखियो हम तऽ सरब गरासी गए आँय जे अयलै पूरा पेट ने तोरे पेट ने जतौ गए बेटा के हम ओते काल से कहलियै कई दिना से रटै छी तब मौसी अयलै ये हमरा नहीं कहू जाओ ओ ओकरे कहू जाओ आप कैला हल्ला कर बात देखी ने बहू केना करैया ए बेसी चमकू नहीं चमको हमरो आबे बुझलियै तऽ चमैक जो न जो न चल जो न नहीं रे हमरो तऽ कहने भेले कथी कहलियै बेटा रे जब मांस ओते छलैया दुइयो गो मिरचाइ दह तऽ कहि कहलू बाबा नहि पचैया तऽ नहि खा सही बात है कहियो हैं करगर झसगर नहीं रहता कि निमन लगे मासु खाए में से है तऽ कहू ने मांस खाय में नीक लगतै तऽ? हमे चिन्ह गेलियौ बेटा तोरा चिन्ह गेली बड़ चिकन याने बुद्धि ज्ञान रा जा जा ता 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 सास ससुर के सेवा कर मतार कहिना झरबो लतियो ए भूलो आँय? ए कुछो नहीं धरो दू पीस ओहिना निकाल दियो कैला बना रे हम माता छी कनिका हर हरदी धऽ देतै कनिका धनिया धऽ देतै मीठ मसाला आर धऽ देतै तो सब चीज जब धरबे करतै तो बढ़िया जगह के लाइन धरतै मीट मसाला खैतै मिरचाइ कनिका कम है बेटा रे तीन दिन से आब टॉयलेट जाइत जाइत हमरा परेशान छी हम आइए कि बाबा सिर भऽ कैला हमरा होत बाबा सिर यही मत आरि के भऽ गेल होत बाबा सिर छोट छोट बात ला तू ना खाए के पसारी छोट छोट बात आ को त एक बोलिए मत आरि के तो बोली के जवाब दै छी आ बहू के देबही से तोरा बजर गिरल हौ कथी रात में बहू कथी बिगाड़ने है ओकर बहू बड़ चिकन है उ ठीक है ठीक है हाँ जो तो ही सब खाइ जा हाँ रे यो भगवान हे भगवान टाटी वाला केना करे देखै छियै हम केना एकरा तर में बास कर छी से हम बुझै छी कथी कहै छी हमरा हमहूँ तऽ पिसा रहल छी ना पिसा रहल छी तऽ जाउ मना के लाउ फेर उ भरि गाँव हल्ला कऽ देतै हमर पुतोह हमरा खाइ नहि देलकै भरि जाउ गाँव? जाउ जाउ जे माय गए केहन चुगल पन्नी खोरबाली है नहि खैतै भने बाबा सिर भऽ जेतै तऽ हम तऽ कहै छी कंठी केना नहि लऽ ले बुढ़िया तो हम केला नहि धरब हम एते मिरचाइके बुक नहि धरब अब लोग सब ले बकरी खो अब ई कहिया कनिया ये चार चार किलो मांस उसैन के खाय माछ खाय आ हम जखने कहै छै कनिया हमरो दाँत चार चम्मच बुकनी दऽ दै ये माय गे हे कनिया ओकर आत्मा केहन है ये चारि दिन से पेट झरैया सुलबाइ होइया तैयो कहबै एक बुकनी कम दियौ तैयो एते धऽ दैये हमरा देखी तऽ केहन है के बुढ़िया हमरे तो चुप तो नहीं बाजबे तो नकबा साफ चेंज कर देबो निकाल तो। अहाँ अपना घरवाली के केना नहीं समझाबै छै? बूढ़ पुरान भेलै, चल, कनिका मिठगरे करतै नहि? पूरा गांव ढोल पीट दे तू। तो पिटबै नहीं ये तो टका कड़ाही में भरल भरल कड़ाही। चुप ना, चुप ना। ये अपना कंठा सारू कह ले हमरा नहीं दैया ये। देखी तऽ केहन बेकार ए माय गे, गोर लगै छै हम तोरा है। आब बेइज्जती नहीं कर, तू जेहने कहबे तेहने होत। चल। हाँ रौ तोरा जे बहु कहे हो से करै छै। आब तोहर बात करू चल ना। हम पूरा गाँव ने डिगडिगिया दऽ दै छियै सुनै जाय जाओ सुनै जाय जाओ। है कैला तो हमरा हमरा कर छै रे। सुनै जाय जाओ एक एक तसला का मौस उसैन के अपना बहू के खियाबै है मतारी के भूखे रोकै। मतारी के 5 दिन से पेट झरै है पेटे बाथे में तार मरतै लेकिन बहू के मोटा का भात बना देल गे सुन, पूरा देश में हल्ला कर है, गांव में केला पूरा देश में हल्ला कर है। जो तै तो खाइ ला नहीं देबे। तोरा के चुप ना हमर बेइज्जती होइया। चल तू घर में चल, तू जेहने कभी तेहने बंद कर। त कही बुकनी आ मिरचाई साफे बंद कर। साफे बंद होती चल। हाँ आ बढ़िया से मीठ मसाला दऽ कऽ कनिया है। हाँ ला तू ये रहिए, तू जे जे कहबे से से धरते, लेकिन एना बेइज्जती नहीं करा ना। अच्छा अच्छा कनिया है कतौ नहीं बजी है। हाँ अहाँ बजै छी से। आब हम चुप भऽ गेलियै केकरो नहीं कहियै। कतो नहीं, तू तेहन आदमी ले बोल देलियै तिल बिखनी ला पूरा गांव हल्ला कर देतै। हाँ, तऽ हम तऽ बुढ़बा कोने छी अहाँ बहु जहन। ए मामा बहू के नाम नहीं लू। हाँ तऽ हमरा केला कहै छी या? चुंगला सब चुंगला चुंगली आर उनटले इहे सब बजे उनटले हमर नाम लगबै हबा। हम केला जाउ बज, हमरा कोन फायदा होत बज के दोसर।